ईटा तऽ एहि मिलानी राखल रहै ईटा ककरो देलकै ई सब कि की केलकै उजारि पुजारि के गनतियो देबो करतियै तऽ गनती कए कऽ देना चाही एहन सजायल ईटा जान लगबा कऽ एकरा लाइन लगबेने रहियै आ तकरा ई सब घर बैठल की की बेचै छै नहि बेचै छै था छै पूछै छियै ने हम की करै छै से की करै छै एक दाहिने घरसँ बाहर होइ छै मोबाइले कि टीवी कि भनसे ओहिसँ बाहर कोनो कामे नहि छै की करतै कोनो काम रहै तब ने मर्दवा कह पर तऽ क्रीमो लागि देलो सठि गेलै बुझाइ दीपक के चलि जाइ छै बाजार दिसन गेलै कतऽ मर्दवा कहितियै ओकरो जाइ लए कतऽ चलि गेलै लिस्ट बना देबै नहि तऽ उहे लागि जेतै हम नहि जेबै तैयो हेतै की जइयै हम सामाने सब लेकिन बड महगा भए गेल छै मेकअप एना एना ओ यूज करै छियै खराब मेकअप ब्रांडेड नहि यूज करै छियै तऽ मुँहमे कुछो कुछो निकलि जाइ छै मर्दवा के आँखि कते लगैत रहै छै जे कते महगा महगा यूज करै छै कते पैसा खर्चा करै छै एकरा से कहलहुँ नुकाइए के एक दूगो सामान कीनऽ पड़तै आ तब होतै तऽ मर्दवा के आँखि लागि जाइ पैसा दिअ पड़ै छै तऽ ओना ओते आँखि नहि लगतै भेल मेकअप कयल आँय हँ भेल काम कोन यऽ अहाँ आरके काम कोन आ छोटकी कन्या कतऽ छै काम अपने रूम मे अहाँ आरके काम कोन यऽ मेकअप करू ठीक लगै छै ने आ बड़ी नीक लगै छै नीक नीक तरकारी लाबि दै छी से खाउ अब मेकअप करू आइये। मोबाइल देखू और कोन काम हम जे मेकअप करऽ लागै छै तबे अहाँके बजर कैले खसि जाइया से बात नहि छै खूब नीक से मेकअप करू हाँ। लेकिन कहू तऽ ए ईटा जे छै से बेच के की केलियै अहाँ सब मेकअपे सब किनलियै या गे माय गे माय केहन इल्जाम लगबै छी अहाँ तऽ ओते भी गिरल नहि छै सप्तरी वाली जे ईटा बेच के तकर बाद की जे मेकअप करतै तऽ ईटा भेलै की हमरा नहि ईटा था भेलै की हमरा नहि था कथी भेलै ईटा नहि भेलै। अहाँ सबके ओ चीज था नहि यऽ आ मेकअप पर मेकअप मेकअप पर मेकअप होना चाही हाँ तऽ कैलो नहि होतै संपत्ति बिक जाए हरा जाए तकर कोनो मतलब ना तऽ ये आ के बोलो से बोलतै बोली ईटा छै। हेबे करतै ने ईटा कहाँ लागल छै ईटा कतऽ नहि लागल छै ई की छियै एहिमे रहै ने साइज लगा के ईटा राखल ये एहिमे के लागलै अहाँ सब बेचलियै नहि तऽ कोई लए नहि गेलै तऽ खाली घरमे आ काम बेचै कोन? के नाम नहि कहू अहाँ से हमरा पित्त नहि लड़ो तऽ बे- बेच लेलियै तऽ बुझि जाउ ई, मतलब अहींके तामस लहरैया आ हमर जे पैसा लगल छै ताहिमे कोनो बात नहि छै ओ चीज हमरा नहि था घरे कोई नहि हेतै तऽ लऽ गेल हेतै ईटा एते ईटा लागलै ताबे कोई नहि देखलियै ये घर में नहीं हेबै कहियो हम ही चल जाइ छी बाजार अहाँ चल जाइ छी आ कनिया रहै छै ने छोटकी रहै छै ने घरमे नैहरा चलि गेल छलैया ने तही बीच में डकैत गेलै ईटा लए जाय खातिर डकैत गेलै ए आसपास के लोग के नहीं देखलियै नहीं तऽ अहाँके कहै के मतलब कथी हम बेच लेलू देखू हमरा फेर पित नहि लड़ हम कनिया नहि के पुछियो बेचना कनिया के पुछियो तऽ हम उ ककरो पैचो दए देना हेतै कि बेचना छै ओकरा पुछियो कनिया हाँ दीदी ये ना सुना खा तऽ गेलै जे उजर के खा गेलै देखी तऽ उजरले पुजरले सब ईटा कथी छै भेलै कथी कहै छै भाई सुन ने कहू तऽ नहि ये ये कहू ना कथी भेलै कथी भाईजी कहै छियै ईटा तू बेचलह कि केना की ईटा लए गेलै के घरमे तऽ तोही ने रहै छह भाईजी ईंटा तऽ बेचै लए तऽ हम नहि बेचली लेकिन पाँचटा ईंटा दए देलियै कलहटा वाली के कुल्हा पारै लए पाँचे टा ने देलह ई 200 ईटा एहिमे से निकलल छै भेलै की 200 अकर मिलानी रहै ने ईटा अकर मिलानी तऽ एहिमे पाँचे टा ने ईटा निकलल छै तऽ कहै छै तऽ हम बिखाइन बिखाइन के साउतिन के जन्म जे जे मन फुरै छै ने संपत्ति तोरा के रह देबह बिलटा के खा जेबह बिलटा खा जेबह मोबाइल हाथमे एको दा छूटे छै जे कोनो चीज सामान पर रहतै ध्यान खाली नीक नीक चीज खेबह नीक नीक चीज लगेबह लेकिन कतऽ से पैसा आबै छै से की पता गेलै चल हे तोरा के देखा देतौ लए गेल हेतै के ईंटा से हम नहि यौ जानि दीदी, हम पाँचे- सौतीन के जन्मल सबके ने कबर अथी करके बना देबै हम ईंटा के पाँचे टा ईंटा देलियै कलहटा वाली दीदी नहि पाँच टा ईंटा के बात नहि है 200 ईंटा देखै छै ने भैंसुर कहै छै लऽ गेलै 200 ईंटा आब आब दे तऽ बेट खाओ की का बेटी का ओकर से बेटा का बेटी रोटी ने कर देलियै ता कैला हम ये गोपा हम तऽ ईटा कमे लए जाइ छियै बहुत ईटा डरबा दै छै एहिठामसँ आइ जते समय छै तते कहना छौ कि चोरा के लए जाइ छी? चोरा के लए जाइ छी। डेरा नहि, हमहूँ एलियै, हमरो 5-7 टा ईंटाके कमी छै, टॉयलेट बनबै छियै ने। तू चढ़बैये? हमहूँ एहीमे से लए छियै सार, तहूँ एहीमे से। तब हम कहै छियै, ओतने टा घर बनेलियै हम आ ईंटा की भेलै? प्राण सूखि गेल छलै हमर। तोरा डर भए गेलौ? हम कहलियै शुरूमे तऽ हमहूँ एलियै, हमरो डर भए गेलै। हम कहलियै पकड़ा गेलै गो बाबू, न गधा के मारिए। कहिया से लए जाइत तू गया गो? 8-10 दिन से लए जाइ। हम तऽ एकटा देवाल बना लेलियै, एकटा देवाल मात्रे बाकी छै। ये सुनै छियै? ये चल चल चल। चोरबा सब, चोरबा सब, चोरबा, चोरबा, ईंटा चोर, ईंटा चोर। घर बनबै के ईंटा खाय वाला चीज नहि ने छै रे। रोग नहि छौ जे पैसा कमा के ईंटा कीन के ये कहै छी कि घंटा करके मारू ना। हम खा, हमरा खसुआ। हमरो आर के चोरबा बनल हमरा नहि तन। अतर अतर। रे रे, कथी लग ईंटा चोरबै रे? टॉयलेट बनबै छलियै, 4-5 टा के कमी रहै तऽ कहलियै 4-5 टा लए लै छी। तऽ मांगियो के लऽ सकै छलियै, मांगियो के लऽ सकै छली कि नहि? मांगि के नहि लए सकै छली? नहि रे, अंगनामे कोइ गो। अंगना मे भरले रहै छै, भरि दिन लोग अंगना मे रहै छै। नहि आबै तऽ चोरबा खानदान। हमे कभी अंगना रहि गेलै रे। सारा जे छै से ईंटा चोर। केना से नहि मारबो, केना से नहि मारबो रे? चार फुट नहि तन। फेर आइ दिन घर करके मार, कथी बुझै छी? कथी बुझै छी? कथी कहै छी? फेर आइ दिन फेर ये ये, चलू ने, पानि के छोलनी गिरा के दऽ गई छियै। चल। एगो चिड़ै रे, एगो चिड़ै रे। चिड़िए दै छै। छोड़ दे कनी, एकरा चिड़िए दै छै, हटा। आ चिड़ै ले गो। नहि चिड़ी गो, गो। बचा दे गो बाबू। गो, छोड़ दे, चिड़ी गो, छोड़ दे, गो, गो, गो। अरे बाबू, बाबू। लए लिअ मत ईंटा, ओकरा से। कते ईंटा? गाड़ी के पानी कोन छी? गाड़ी कोन छी? छोरी के पानी कोन कते छी? ईंटा लागल? हम आइए टा एलियै गो। आइए टा? एहिसँ पहिने 300 ईंटा के लागल? हम कसम कहै छी। पुलिस का फोन करथुन बाबू। हां। चल तोरा पुलिस में थाना। पकड़ा दै छी। चल तोरा थाना। हमरा नहि लए जानो। तोरा नहि लाजबो? ये यार, कल के हमरा चल, तोरा पकड़िए के लाज। 5 टा ईंटा के काम रे। तोरा मांगलही किया ने तू? नहि देखलियै। हमरा नहि लए जाओ। केना पुलिस करबी? के गोर लागे। केना करबी? पुलिस के बड़ डर होइ छौ, पुलिस के बड़ डर होइ छौ। नहीं अब। अरे पुलिस के बड़ डर होइ छौ। अखनियो तो ए अखनियो हमरा लग, हमरा लग ओना तऽ फेर दिन सँ ओना तऽ सब ना। जते ईंटा लागली ना ना भी ना ना भी, चलू घुमाइ। जल्दी लग जाय में लगा। ओ घुमाइ। चोरबा हम बनल। कहलियो ना, हम नहीं ककरो देलिए, 5 टा ईंटा देने कलहटा वाली के देखली चोर सब कत रह। अपना सब जे नहि ध्यान दैत हत, आइयो चोरा के लऽ जैती। हां। नहि तऽ मर्दमा ने कहिते थै ने लगते के चोरा है, नहि चोरा है। तो चल। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दर्शन। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै, ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।